हेलो हाई गुड आफ्टरनून नमस्ते। अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन, अपन टेलीविजन के सेट पर कार्यक्रम एफेक्ट कॉल के उपस्थित भऽ चुकल छी। हम एहि सब कार्यक्रम सहयात्री फ्रेंड पुष्पा और तहिना एते आइ कार्यक्रम में शनि दिन हमरा सबके रहल अछि। शनि दिन कार्यक्रम में की की रहै छै से अपने सबके जानकारी करायब। जे शनि दिन अहाँ सब अबै छी तऽ कॉल कऽ के हमरा सब संगे बातचीत तऽ कहिए सकै छी, लेकिन शायरी चुटकीला गीत संगीत संगे सेहो अहाँ सबके आइ कहे पड़तै कार्यक्रम में और अपना साथी संगी सबके लेल सेहो आइ शायरी सब और चुटकीला सब राखि सकै छी कार्यक्रम में। तऽ ई कार्यक्रम अहाँ सब देखित आबि रहल छी सप्ताह के 3 दिन यानी शुक्र शनि रवि के देखित आबि रहल छी कार्यक्रम। ताहि क्रम में आइ शनि दिन पड़ल अछि और शनि दिन अहाँ सबके 4टा भाषा के गीत संगीत सेहो देखेबेटा करब, प्ले करबेटा करबै। आइ काल्हि तऽ तीनू दिन हमरा सबके फ्राइडे सैटरडे और संडे तीनू दिन 4टा भाषा के गीत संगीत सब बजै छै। आ 4टा भाषा में कोन गीत संगीत रहै छै से अहाँ सबके जानकारी करायब। जे हमरा सबके हिंदी नेपाली भोजपुरी छोड़ि के कभी तऽ पंजाबी सेहो रहै छै। तऽ ई अहाँ सब गीत संगीत सब देखऽ के मौका पबै छी कार्यक्रम में 1 घंटा धरि 4 से 5 बजे धरि। जरूर अहाँ सब कार्यक्रम में एंजॉय करे चाहै छी तऽ कॉल कऽ के सेहो एंजॉय कऽ सकै छी। एंटरटेनमेंट कार्यक्रम रहल अछि और फ्रेंड सबके लेल तऽ खास कऽ के किया तऽ फोनिंग कॉल के फोन कॉल कऽ के बातचीत कऽ सकै छी कार्यक्रम में। अपना साथी संगी सबके सेहो शुभकामना आदान प्रदान सेहो कऽ सकै छी। किया तऽ बर्थडे के तकर बाद शादी के सेहो ओनाहिते शादी खत्म भऽ रहल छै, लेकिन जे भी बाँकी छै हुनका सबके शुभकामना आदान प्रदान अहाँ सब कऽ सकै छी। ताहिके लेल हमरा सबके फोन करय पड़त। जे हमरा सबके स्टूडियो के नंबर रहल अछि 98 2 68 68 1 53। तऽ एहि नंबर पर बातचीत कऽ के अहाँ सब बातचीत कऽ सकै छी। और ओना हमरा सबके स्क्रीन पर सेहो देखियौ अबै जे ई नंबर आबि रहल छै, तऽ स्क्रीन प्ले में अहाँ सब नंबर लऽ सकै छी, ओहि नंबर में से बातचीत कऽ के और कार्यक्रम में सारी चुटकिला गीत संगीत राखे के रहल छै। तऽ अपने सब सोचि के आउ, तकर बाद कार्यक्रम में बातचीत करबे टा करब। कार्यक्रम के शुरुआत में सब दिन जेका आइयो गीत से पहिने शुरुआत करब, तकर बाद अहाँ सब संगे बातचीत करब। तऽ चलै छी गीत संगीत दिस, लेकिन एकटा बात अहाँ सबके कहि दी जे कार्यक्रम में फोन केला के बाद अहाँ सब अपन टीवी के वॉल्यूम कम कऽ देल जेबै, किया तऽ बहुत डिस्टर्ब होइत रहै छै। ताहिके लेल जाले धरि अहाँ सबके फोन रहतै ताले धरि अहाँ सब एकदमसँ अहाँ सब वॉल्यूम कम कऽ के तकर बाद फोन कयल जेतै। तऽ चलै छी पहिले गीत संगीत से एंजॉय करै छी, तकर बाद अहाँ सब संगे बातचीत करबे टा करब। ओके, एंजॉय करू एहि सॉन्गसँ। तकर बाद अहाँ सब याद रखबे टा करब 98 2 68 68 1 53 एहि नंबर पर कॉल करके बातचीत कर सकै छी। ओके, ब्यूटीफुल सॉन्ग के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम एफेक्ट कॉल में। और साथ ही कार्यक्रम एफेक्ट कॉल में अहाँ सब जुड़े चाहे छी तऽ जुड़ सकै छी। हमरा सबके एहि बीच कोनो साथी जब फोन लाइन पर, चलिए हुनका स्वागत करी। जी हेलो। हेलो जी नमस्ते। नमस्ते। कतऽ से के बाजि रहल छी अपने? पुष्पा यादव जी बोल रहे हैं। की छै अपने के हाल खबर? सब बढ़िया। अहाँ के बोली? पुष्पा जी। हमरो सबके हाल खबर ठीक छै। और कहियौ जे कार्यक्रम में आइ की राखि रहल छी? शायरी चुटकिला गीत संगीत ओना कार्यक्रम में राखे पड़ै छै आइ, तऽ अपने आइ की सुना रहल छी कार्यक्रम में? हम गीत सुना देब। अच्छा चलो गीत सुना देबै, हम सब ओना सुनै के लेल रेडी छी। कोन गीत सुना रहल छी? गा के सुना दियौ। हिंदी में सुनाना से होतै? हाँ हाँ हेतै एकदम, किया तऽ एहिमे 4टा भाषा गीत संगीत अहाँ सब गा सकै छी, पंजाबी हिंदी नेपाली और मैथिली। अहाँ हमरा के पहचानली कि ना? हम सोनू सोनू बोल रहल छी। हाँ हाँ हम पहचान लेली, अहाँ सोनू जी बाजि रहल छी। गीत आब कोन अहाँ गा रहल छी से सुना दियौ। ठीक है सुनो। आपकी दुश्मनी कबूल मुझे, आपकी दुश्मनी कबूल मुझे, आपकी दोस्ती से डरता हूँ, आप जैसे भी है सनम मेरे, मैं तो बस आप ही पे मरता हूँ, चाह किसको ये किसको प्यार किया, मैंने भी किस पे एतबार किया, वादा दिन का था जान देने का, अब इरादा है जान लेने का, कितना मजबूर हूँ मैं इस दिल से, कितना मजबूर हूँ मैं इस दिल से, बेवफा से वफा मैं करता हूँ, आपके दुश्मन। ओके, सोनू जी। हेलो। ओके, बहुत नीक, और अहाँके आवाज बहुत नीक छल है। और आपकी दुश्मनी कबूल मुझे, आपकी दोस्ती से डरता हूँ, किनका कहि रहल छै? जी, हेलो। हाँ हाँ हाँ, हम कहलियै किनका कहि रहल छियै? दोस्ती कबूल, मतलब आपकी दुश्मनी से डरता हूँ, आ किनका कहि रहल छियै? आपको, और किसको अच्छा, कहूंगा? हमको बोल रहा है, ठीक है। और सुनू जी, ई कही जे हमरा से कार्यक्रम में गीत प्ले होते ताहिमे किनका सबके याद कर रहल छियै? सबसे पहले तो अपने के। Thank you. अपने के साथ साथ टेक्नीशियन मित्र के और अपन टीवी देखे वाला सुने वाला संपूर्ण श्रोता लोग के। ओके सोनू जी, बाय। फोन के के लेल thanks अपने के, और आगामी दिन में नहीं हमरा सबके साथ देते रहो फोन करके। एहि बीच फेर से कोनो मित्र साथ फोन लाइन पर, चल इनका स्वागत करी जी। हेलो। हेलो, हेलो। जी हेलो, नमस्ते। जी नमस्ते। जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? जी, हम समनपुर रौतहट से राजवीर झा। और राजवीर शाह जी, ओके राजवीर जी, की छै अपने के हाल खबर? जी एकदम बढ़िया, अपन कहू। अच्छा, एकदम बढ़िया छै, हमरा सबके एकदम बढ़िया छै। और खाना पीना अभी तक खा के नाश्ता पानी भऽ गेलै कि केना? जी, अभी नाश्ता पानी होए वाला है अपन। अच्छा, होय वाला छै। आ चलू, अहाँ सब बाकी छै तऽ हमसब केना खा लेबै? हमहूँ सब अहाँ सबके साथे साथे। जी जी, जरूर। ई कहू जे कार्यक्रम में आइ की राखि रहल छियै? जी। कार्यक्रम में आइ के दिन में, यानी आइ शनि रहल छै, तऽ अहाँ सबके शायरी चुटकुला गीत संगीत राखे पड़ै छै। अहाँ की राखे चाहबै, शायरी गीत गबै या तऽ चुटकुला सुनेबै? जी, अब गीत सुनावे के है कि मतलब डेडिकेट करे के? अहाँ के गा के सुनावे के साथी सबके। अच्छा। दू लाइन मात्र, बेसी ने। बस सरकार दी छी गीत, पंजाबी गीत। अपने के दू लाइन गावे के छै। अपने के कोनो फेवरेट गीत अगर ओहन छै तऽ अहाँ गा के अपना साथी संगी सबके सुना सकै छियै, और संगे हमरा सबके सेहो सुना सकै छियै। तऽ कोन गीत गावे चाहबै अपने? जी, हम पंजाबी गीत पंजाबी गाबै ओके चाहै छी। चलू, बहुत नीक, पंजाबी सेहो सही। आ गा दियौ, कोन पंजाबी सुना रहल छी? जी, सुना रहल छी, गुरु रंधावा के गीत छै, हाय नी हाय नखरा तेरा नी, हाय रेटेड गबरू रुमारे, हाय नी मुंडे पागल हो गए ने, तेरे गिनी गिनी लक दे हुलारे, तो तेरी मीठी मीठी बातें है कमाल कर गए, आंखों ही आंखों में तू सवाल कर गए। जी, भऽ गेल। चलो, बहुत नीक, और बहुत नीक से अहाँ गेली पंजाबी गीत। आब कहियो जे गीत प्ले होते ताहिमे किनका सबके याद करे चाहबै अपने? जी, सचिन पटेल और बाकी हमरा नाम से चिने न चिने वाला संपूर्ण आदमी के, अहाँ के, अहाँ के होल धन्यवाद। टीम के, बस। ओके, फोन करने के लिए बहुत बहुत धन्यवाद अपने के, और साथ ही हमसे फोन करके बातचीत कर सके छी कार्यक्रम फेर कॉल में। लेकिन अखन चली छै गीत संगीत देश, और गीत संगीत के बाद फिर सब अपने सबसे बातचीत करबे रह करब कार्यक्रम फेर कॉल में। नहीं तो 4 से 5 बजे धरि अपने सबके साथ रहे छी, तऽ ई साथ जारी रहते। अखन चलै छै गीत संगीत देश, आ गीत संगीत से एंजॉय करू, तकर बाद कॉल पर फिर से बातचीत करै छी। ओके, सॉन्ग के बाद फिर से स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम में, और एहि बीच हमरा सबके कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करी। जी हेलो। हेलो। जी हाँ। नमस्ते। पुष्पा जी, की हाल? नमस्ते, हम भजन भजन यादव। अच्छा, भजन यादव जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? सऊदी से। सऊदी से बाजि रहल छी। की छै भजन जी अपने के हाल खबर? यहाँ सब ठीक है। आ सऊदी में कते गर्मी छै अखन? गर्मी तो बहुत है एहिमे। आ नेपालो के वहे हाल छै, अखन नेपालो में बहुत गर्मी छै। ओना अहाँके घर में बातचीत होइत होइत तऽ पता चलते होइत जे कते गर्मी छै अखन नेपाल में। आ नेपाल में अपने के घर कतऽ भेलै? हाँ, नेपाल में। हाँ। नेपाल में सिरहा। अच्छा, सिरहा तऽ जिला भेलै, अपने के गाँव कतऽ भेलै? गाँव थलहा। ओके, थलहा में छै अपने के गाँव। आ ओना काम काज नीक चलि रहल छै ने? काम तऽ अखन ओहने चलि रहल है सऊदी में। ठीक तऽ ठीक काम चलि रहल होतै, आस करी। हाँ। कहियौ जे कार्यक्रम में हमरा सबके आइ शनि दिन के कार्यक्रम में गीत संगीत शायरी चुटकुला सुनाबे पड़ै छै, अहाँ सबके सुनाबे पड़ै छै कार्यक्रम में, तऽ अपने की सुनाबे चाहबै, शायरी चुटकुला या गीत? हाँ हाँ, भैया ठीक है, तऽ गपशप भऽ गेलै, ठीके है। हम कार्यक्रम में अपना साथी संगी सबके लेल किछु राखे चाहबै, गीत या तऽ चुटकुला? अपने के अबियै तऽ चुटकुला कहि सकै छियै, आ नहि तऽ शायरी अबै तऽ शायरी कहि सकै छियै, लेकिन कुछ ने कुछ राखे पड़तै, तीन टा में से कुछ राखि दियौ। हेतै हेतै, रखबै रखबै, कोनो बात नहि, हम अथी करबै। हाँ, तऽ अखन की सुना रहल छी अहाँ? अखन हम कुछो नहि, हम अथी कर देलियै, हम संगीत अखन सुनै छलियै अहाँके, की गीत सब हम सुनैत रहै छी, की नहि तऽ हमरा नीक लागल। ठीक छै, अपने कहू जे गीत बजतै ताहिमे किनका सबके याद करय चाहबै? हेतै, चलिए, ठीके है, तऽ कोनो बात नहि, हम तऽ ओहि दुआरे हम कहलियै अपन वही लगे। अच्छा, फोन के लिए ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के, और साथ ही अहूँ सब फोन करे चाहै छी तऽ प्लीज I गीत संगीत लऽ के आबी और शायरी चुटकुला संगे सेहो लऽ के आबी। अगिला तऽ एक हफ्ता में किछु अहाँ सबके मौका भेटी अपना साथी संगी सबके लेल राखे के लेल, और जे साथी संगी सब नहि छै, यानी नॉर्मली हमरा सबके जे दर्शक बिन सब छै, कार्यक्रम देख रहल छी, हुनको सबके लेल अहाँ सब कुछ एंटरटेनमेंट कराबऽ के जरिया से मतलब राखि सकै छी जे शायरी, गीत संगीत, जे भी चुटकुला छै। कला तऽ एक घंटा धरि अपने सब हमरा सबके साथ जुड़ल छी कार्यक्रम फेर कॉल मार्फत, तऽ अपने सब कॉल करे चाहै छी तऽ कऽ सकै छी। स्क्रीन पर नंबर आबि रहल छै, वही नंबर में अहाँ सब बातचीत कऽ सकै छी। 98 268 68 1 53 में अहाँ सब फोन कॉल करके बातचीत कऽ सकै छी, और कार्यक्रम में संगे अहाँ सबके लेल चारि टा भाषा के गीत संगीत से एंजॉय कराबै छी। तऽ हमरा सबके रिमिक्स ओना के प्रोग्राम रहल अछि जे अपने सबके हिंदी, नेपाली, पंजाबी और मैथिली चारू टा भाषा के गीत, ओना हिंदी अहाँ सब सुनि चुकल छी। और आब हमरा सबके गीत संगीत देखियौ जे कोन भाषाके गीत संगीत सब बजै छै, और अखन शायद पंजाबी आब गीत संगीत अहाँ सबके लेल प्ले होयत। तऽ चलै छी पंजाबी सॉन्ग देश, तकर बाद अहाँ सब संगे फेरसँ बातचीत होयत, लेकिन ब्रेक के बाद। हमसब फर्स्ट कमर्शियल ब्रेक लेब, लेकिन एहि बीच एकटा कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, हिनका स्वागत कर लै छी, तकर बाद गीत संगीत देश लऽ चलब अपने सबके। जी हेलो जी, नमस्ते। नमस्कार जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? हम नवीन चौधरी। हेलो। नवीन चौधरी जी, कतार से कहलियै? हाँ जी, कतार से। ओके नवीन जी, की सब भऽ रहल छै तऽ कतार में एखन, और की छै अपने के हाल खबर? कतार के हाल खबर सब ठीक ठाके छै यौ, अहाँके केना छै? हमरो सबके हाल खबर एकदम ठीक छै, और कभी सर्दी कभी गर्मी, एखन मौसम कभी तऽ एकदम से गर्मी और एकदम मतलब कभी तऽ ज्यादा गर्मी छै यहाँ, और कतारो में शायद ओहने होइत, कतारो के मरुभूमि ठाउँ छै, ओनहियो के गर्मी ओहने रहै छै। और हाल खबर जहाँ तक कही हमरा सबके ठीक छै। केनियो भाड़ा तऽ इएह छै यौ, इतना गर्मी। आ नेपाल में अपने के घर कतऽ पड़लै? हाँ ओके, शायद हिनकर फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। चलै छी साथी गीत संगीत दिस, तकर बाद अहाँ सब संगे बातचीत करब। तऽ फर्स्ट कमर्शियल ब्रेक के साथ सेहो अहाँ सब एंजॉय करब, तकर बाद फेर से बातचीत करै छी 98 2 68 68 1 53 पर। ओके, फर्स्ट कमर्शियल ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम एफेक्ट कॉल में, और साथ ही कार्यक्रम एफेक्ट कॉल अपन अपन टेलीविजन से अखन अहाँ सब देख रहल छी, और साथे अखन अहाँ सब अपने कार्यक्रम में जुड़ऽ चाहै छी तऽ जुड़ि सकै छी। हमरा सबके कार्यक्रम के नंबर अहाँ सब देख रहल होबै जे स्क्रीन पर आबि रहल छी, वही नंबर में कॉल करके बातचीत कर सकै छी कार्यक्रम में। और संगे कार्यक्रम में चारि टा भाषा के गीत संगीत अपना साथी संगी सबके जे जे गीत प्ले होते ओहि गीत में अपने सबसे ओ डेडिकेट करके याद कर सकै छी। ताहिके लेल अहाँ सबके नंबर देल गेल अछि, 98 2 68 68 1 53 पर कॉल कऽ सकै छी बातचीत करऽके लेल। आ काल्हिके जे हमरा सबके ओना सेगमेंट छै और जे भी कार्यक्रम में रहै छी सेहो जानकारी करा दी जे अपन फरमाइश के गीत संगीत सब अहाँ सब रवि दिन के देख सकै छी, संगे मतलब प्ले करवा सकै छी, फरमाइश कऽ सकै छी कॉल करके, आ रवि दिन के अहीं सबके फरमाइश के गीत संगीत सब हमसब प्ले करै छी। और तहिना किछु सामान्य ज्ञान के क्वेश्चन सब सेहो रहै छै रवि के, और ताहि क्रम में आइ रहल अछि किछु गीत शायरी चुटकुला जे अहाँ सबके राखे पड़ै छै कार्यक्रम में। तऽ अपना साथी संगी सबके सुन्दर सन आवाज से अहाँ सब अपन आवाज से सुनाबऽ चाहै छी गीत संगीत और तहिनाहिते शायरी चुटकुला सेहो सुनाबऽ चाहै छी तऽ अहाँ सब कहि सकै छी कार्यक्रममे फेर कॉलमे। ओनाहितो 4 से 5 बजे धरि हमसब मात्रे रहै छी, तऽ ई टाइमके अहाँ सब फायदा उठाबी और गीत संगीत संगे अहाँ सबके लेल प्ले होबे टा करतै। ओनाहितो हिंदी और पंजाबी अहाँ सब देख चुकल छी, आब पालो रहल अछि हमरा सबके मैथिली नेपाली के, तऽ ई दूटा में से आब अपने सबके लेल जे भी प्ले होतै गीत संगीत ओहिमे अहाँ सब मनोरंजन करब, तकर बाद फोन कॉल पर बातचीत करबे टा करै छी। तऽ चलै छी अखन गीत संगीत दिस, तकर बाद अहाँ सबके कॉल लेबे टा करबै। अहाँ सब ट्राई करैत रहू नंबर, आ नंबर लगला के बाद अहाँ सबसे बातचीत करब। और नंबर संगे अहाँ सब देख रहल होबै जे हमरा सबके लाइव में नंबर आ रहल छै, जे नंबर वएह रहल अछि जे नंबर अहाँ सबके स्क्रीन पर आबि रहल छै। और संगे कार्यक्रम में अहाँ सब शुभकामना आदान प्रदान सेहो कऽ सकै छी, किया तऽ कार्यक्रम शुभकामना आदान प्रदान के लेल सेहो रहै छै। लाइव ओनाहितो रहै छै कार्यक्रम, तऽ फोन कॉल कऽ के अहाँ सब बातचीत कऽ सकै छी, अपना साथी संगी सबके बातचीत राखि सकै छी कार्यक्रम में, किनको भी किछु होय तऽ कार्यक्रम में राखि सकै छी। तऽ गीत संगीत संगे बजबे टा करतै। और अपने सबके जानकारी करा दी जे कार्यक्रम अपने सबके लेल लऽ के अबै छी सप्ताह में 3 दिन, यानी शुक्र शनि रवि के तीनू दिन अपने सबके फरक फरक थीम फरक फरक सेगमेंट के अनुसार कार्यक्रम अपने सबके बेस लऽ के अबै छी। तऽ अखन चलै छी गीत संगीत देश, तकर बाद अहाँ सब संगे बातचीत करब। ओनाहितो आब कनिक टाइम बाकी रहल छै, तऽ कनिक टाइम के जे भी टाइम से अपने सब फायदा उठाबी और कॉल करी कार्यक्रम में, तकर बाद अहाँ सब संगे बातचीत करब। और संगे एंटरटेनमेंट कार्यक्रम रहल छै, तऽ आब एंटरटेनमेंट करबै छी अहाँ सबके गीत संगीत से। इस सुंदर सन मैथिली गीत के बाद पुनः स्वागत कर रहल छी अहाँ सबके कार्यक्रम एफएट कॉल में। और साथ ही कार्यक्रम एफएट कॉल में मैथिली नहीं संगे हमरा सबके कविता चारूटा भाषा के गीत संगीत सब लऽ के अबै छी अहाँ सबके लेल। हिंदी नेपाली मैथिली पंजाबी चारूटा भाषा के गीत संगीत सब अहाँ सबके लेल तीनू दिन लऽ के अबै छी। तीनू दिन चारूटा भाषा के गीत संगीत सब प्ले होइ छै और चारूटा भाषा में अपने सब एंजॉय कऽ सकै छी। साथे काल्हि संडे रहल अछि, तऽ काल्हि 4 गो भाषा में से अपने सबके चारूटा भाषा के गीत संगीत सब फरमाइश कऽ के कार्यक्रम मार्फत अहाँ सब प्ले करवा सकै छी, अपना साथी संगी सबके डेडिकेट सेहो कऽ सकै छी। तऽ जरूर कार्यक्रम अखन अहाँ सब देख रहल छी लाइव, तऽ फोन कॉल कऽ सकै छी हमरा सबके। और संगे आइ के जे गीत भी प्ले होतै ओहो साथी संगी सबके डेडिकेट कऽ सकै छी। 98 2 68 68 1 53 पर कॉल करके बातचीत कऽ सकै छी कार्यक्रम में। कार्यक्रम में फैट कॉल में ओनाहिते अहाँ सब सप्ताह के 3 दिन चारूटा भाषा के गीत संगे सब लऽ के अबै छी। और संगे कार्यक्रम में शुभकामना आदान प्रदान किनको सबके रही तऽ ओहो हमसब शुभकामना आदान प्रदान सब सेहो लै छियै। तऽ संगे अहाँ सबके कार्यक्रम में कविता अखन गर्मी शायद सेहो छै बहुत और अखन बढ़ि रहल छै गर्मी, आब देखियौ कते दिन तक गर्मी रहतै। ओनाहितो 2-3 महीना आब तऽ गर्मी रहबे करतै, लेकिन एहि महीना में आषाढ़ सावन भादो किछु बेसिए गर्मी रहै छै। तऽ गर्मी में जे भी उपाय सब अपनाबे पड़ै छै अपने सब उपाय अपनेबे टा करब, किया तऽ अखन रौदा में गेला के कारण से और गर्मी एतेक छै बेसी मन उन खराब भऽ सकै छै, तऽ बेसी रौदा में घूमल उमल नहि करब और तकर बाद पानी ज्यादा पियब। तऽ चलू अपने सबके गर्मी के ओना मौसम छै और ठंडा के मौसम छै, ई दुनू मौसम अबिते जाइते रहै छै, लेकिन बेर करे पड़ै छै आदमीए सबके, तऽ बेर करीटा पड़तै आ तकर बाद फेर ओनाहितो ठंडी मौसम अयबे टा करै छै। तऽ चलू कार्यक्रम में गीत संगीत के ओना बेर भऽ चुकल अछि, हमरा सबके साथी के फोन कॉल कभी तऽ नहि आबि रहल अछि। तऽ अगला तऽ गीत संगीत के बाद हमसब फेर छोट छिन कमर्शियल ब्रेक, लास्ट ब्रेक हमरा सबके कार्यक्रम के रहत। और ओनाहितो कार्यक्रम के लास्ट लास्ट दिस सेहो हमसब आब आबि रहल छी। तऽ चलै छी अखन गीत संगीत दिस, फेर से अहाँ सबके लेल कोनटा भाषा के गीत संगीत प्ले भऽ रहल छै जलिए देख के अहाँ सब पता लगाउ जे कोन भाषा के गीत संगीत प्ले भऽ रहल छै। तऽ अपने सब एंजॉय करू एहि सॉन्ग से, तकर बाद हमसब लेब लास्ट कमर्शियल ब्रेक, ब्रेक के बाद फेर से आबि रहल छी अहाँ सबक साथ। तऽ अहाँ सब देखैत रही अपन टेलीविजन। लास्ट व्यवसायिक विश्राम के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम एफ आर कॉल में। एहि बीच कोनो कॉलर छथि हमरा सबके फोन लाइन पर, चल हिनका स्वागत करी जी। हेलो हेलो जी नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? हम मलेशिया से रंजीत कुमार कामत बोल रहल छी। ओके, मलेशिया से बाजि रहल छी रंजीत कुमार कामत जी। की छै अपने के हाल खबर रंजीत जी? एकदम ठीक चल रहल है अपने और के दया से। हमरो सबके कहबै तऽ एकदम ठीक छै। और ई कहू जे अपने के नेपाल में कतऽ घर पड़लै? नेपाल में हमर सिराहा जिला औरी नगरपालिका औरी। ओके, ओना घरमे अपने सबके कार्यक्रम देखी होते तऽ अपने के आवाज सुनते होते। कहियो जे कार्यक्रम में अपने गीत संगीत या शायरी चुटकुला अपने की राखे चाहबै? एकला तऽ आइ के दिन में अहाँ सबके शायरी, गीत और चुटकुला ई तीनू टा राखे पड़ै छै। तीनू टा में से कुछो राखि सकै छी, तऽ अहाँ गीत सुनेबै कि शायरी कि चुटकुला? ए ई सब तऽ नहि आबै हमरा, मात्र गीत सुनै लए हम फोन करने छलियै। अच्छा, गीत गाबे नहि अबैए? आबै ओ तऽ बढ़िया वॉइस नहि, ताहि दुआरे से नहि गाबै छै। तऽ आइए हम थोड़े सिंगर कंपटीशन करवा रहल छी। ओनाहिते साथी संगी सबके लेल दू लाइन अहाँ राखि सकै छी, आ जे भी अहाँके फेवरेट सॉन्ग है। फेवरेट सॉन्ग? हाँ, बेसी लंबा नहि गाबे के छै, सिर्फ दू लाइन। अरे एकटा है ने नेहा कक्कड़ के गीत। अभी नहि गबै? हेलो। हाँ रंजीत जी, अखन गीत सुनेबै कि नहि सुनाबै? हेलो, आवाज नहि आबै? अखन आवाज जा रहल है अहाँके, हम अहाँके आवाज सुनि रहल छी। हेलो। ओके, रंजीत सिंह के बुझाइए हमर आवाज नहीं सुना रहल छै और फोन लाइन साइड सबसे कनिक। चलो, अपने फोन करो ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही संगे अहूँ सब कॉल करके बातचीत करे चाहै छी कार्यक्रम में, तऽ संगे बातचीत कऽ सकै छी। और कनिक अहाँ सब लग में से बाजब, किया तऽ आवाज बहुत ही कम आबि रहल छै अहाँ सबके। और बातचीत करै छी तऽ टीवी के वॉल्यूम अपने सब, ओना विदेश वाला के लेल तऽ नहि, नेपाल से जे साथी सब फोन करै छी, जे टीवी के वॉल्यूम कम कऽ के तकर बाद फोन कयल जेतै। ओना तो केला तऽ दू आदमी बजबे करै छी और दू आदमी फेर आरो ओनी से बजै छी, यानी अपने सबके आवाज टकराइत रहै छै, तऽ चारि आदमी भऽ जाइ छै। ताहिके लागि बेसी आवाज नहि हम सुनै छी, नहि अहाँ सब सुनै छियै, तऽ टीवी के वॉल्यूम कम कऽ लेब अपने सब। हमरा सबके संगे नंबर कहबी तऽ वएह रहल अछि 9826868153, जे अखन लाइव में सेहो आबि रहल छै। इएह नंबर पर कॉल करके बातचीत कऽ सकै छी। कार्यक्रम फेर कॉल में हमसब लास्ट लास्ट दिस चलि आयल छी, तऽ लास्ट एंड लकी कॉलर अहाँ सब बनय चाहै छी आइके कार्यक्रम के। हाँ, तऽ जरूर अहाँ सब कार्यक्रम देख रहल छी तऽ कॉल करी। और अखन अहाँ सबके गीत संगीत के ओना पालो शायद भऽ चुकल अछि, तऽ कोन गीत संगीत अहाँ सबके लेल राखल से तऽ आब मित्र के मात्रे मालूम होतै। तऽ अपने सबके लेल रखै छी गीत संगीत, तकर बाद अहाँ सब संगे संभवतः फोन कॉल लेली, तकर बाद बातचीत अहाँ सबसे करबेटा करब। तऽ चलिए इंटरटेनमेंट करी अखन एहि सॉन्ग से। ई सुंदर सन नेपाली सॉन्ग के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम में फैक्ट कॉल में। और कार्यक्रम फैक्ट कॉल में चारू टा भाषा गीत संगीत सब अहाँ सब प्ले करवा, मतलब हम सब प्ले कऽ चुकल छी और अहाँ सब संगे एंटरटेनमेंट सेहो कऽ चुकल छी चारू टा भाषा के गीत संगीत सब। और फोन कॉल अखन तक नहि अयला के बाद हम सब फेर रिपीट कॉल अहाँ सबके कभी तऽ रिपीट सॉन्ग कऽ रहल छी। आब लास्ट सॉन्ग हम सब हिंदी सॉन्ग राखबे टा करब और अहाँ सबसे विदा लेबे के समय सेहो भऽ चुकल छै। तऽ अहाँ सब कॉल अखनो करे चाहै छी कार्यक्रम में और संगे बातचीत करे चाहै छी कार्यक्रम में, तऽ अहाँ सब कऽ सकै छी। हमरा सबके लाइव प्रोग्राम रहल अछि 1 घंटा धरि, अहाँ सब 4 से 5 बजे धरि जुड़ि सकै छी हमरा सब संगे और संगे अपना साथी संगी संगे सेहो जुड़ि सकै छी। तऽ डेडिकेट कऽ के गीत संगीत सब अपना साथी संगी सबके नाम सेहो लऽ सकै छी कार्यक्रम में। तऽ जरूर अहाँ सब 9826868153 पर फोन कऽ के बातचीत कऽ सकै छी। और अखन कभी तऽ हमरा सबके कोनो साथी अखन तक नहि आयल फोन कॉल पर, चलू कोनो बात नहि छै। और कार्यक्रम के लास्ट लास्ट दिस हम सब चलि रहल छी। तऽ कार्यक्रम में पहिने तऽ सबसे पहिने अपने सबके विदा लेबे से पहिने कहे चाहब जे ई कार्यक्रम अपने सब देखैत आबि रहल छी सप्ताह के 3 दिन, 3 दिन में अपने सब शुक्र शनि रवि के कार्यक्रम लऽ के अबै छी अपने सबके लेल 4 से 5 बजे same time and same program. तऽ अपने सबके इहो कहे चाहब जे काल्हि रहल अछि शनि तऽ नहि, शनि तऽ आइ छलियै, रवि दिन रहल अछि। रवि दिन अपने सबके लेल फरमाइशी सॉन्ग सब, यानी अपने सब फरमाइश करबै हमरा सबके बिहान, तऽ जे भी अपन फरमाइश गीत संगीत सब होइत अहाँ सब आइ सोचि विचारि के राखब। और किया तऽ काल्हि कार्यक्रम में फोन कऽ के अपन जे फरमाइश होतै हमरा सबके फरमाइश कयल जेतै, वएह गीत संगीत हमसब प्ले करबे टा करबै। और किछु सामान्य ज्ञान के क्वेश्चन सब सेहो लऽ के अबै छी अपने सबके लेल रवि के। तऽ जरूर काल्हि के इन्फॉर्मेशन इएह रहल अछि। और आइ जते भी साथी हमरा सबके कार्यक्रम फोन कऽ के साथ देली देश विदेश और नेपाल सबतर से, तऽ हिनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और जते भी साथी कार्यक्रम देख के सहयोग के लिए सब दिन सहयोग अहाँ सब करै छी, एहने अपन सबके सपोर्ट हमरा सबके सपोर्ट और संगे सब कोई के सपोर्ट बनल रहे कार्यक्रम इफेक्ट कॉल में, तऽ हुनका सब गोटे के भी दिल से बहुत बहुत धन्यवाद। और जते साथी से फोन ट्राई केले है फोन नहीं लागल हुए, हुनका सबके कहे चाहब जे फोन कॉल लगबे टा करते, अहाँ सब फोन ट्राई करैत रहब। तऽ चलै छी अपन सब गीत संगीत दिस चलबे टा करबै, लेकिन हमरो जाय पड़तै आब। तऽ अहाँ सबके लेल लास्ट में गीत छोड़े तऽ कार्यक्रम एफेक्ट कॉल से हम विदा चाहै छी पुष्पा। अहाँ सब देखैत रही अपन television. Have a nice day, good day and bye bye.